बुझलियै ये देखै छहक बैठल छियै टें टें कऽ रहल छै कौआ जकाँ। कथी लेल बैसल छथिन? तरकारी खाइ काटै ले आ देख- खाइ ले। हम किया कथी ले बैठल छियै? एते भोरे खाइ ले छलखिन, देखू तऽ टाइम बाप देखलखिन रे। ने किया जल्दी जल्दी भोरे खेलखिन है ने। 9 बजे, 9 बज रहल है, अगरा भोरे नजर 9 जे बजलै, अखन तरकारिए सब काटै छलियै। किया? बनतै तखन ने। 9 बजे भूख लागि गेलनि। सुतबै 12 बजे तक तऽ काटबै नहि तरकारी अखन तक? आँय बता बता, सबके घरमे काँय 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 लोक करे चांसदर सब छै घरमे खेनाइ, ठीक छै ने, बनै छै, 1 घंटा और लागतै। बुझै छियै कि बुढ़वा के भोरे भूख लागि जाइ तऽ बना के रखै लोक। हिनका तऽ नहि तऽ भोरे भूख आँय? लागि जाइ छै, जहिया कनियो भी लेट भऽ जाइ छै ने तऽ हिनका भोरे। पहिले नहि, जहिया से दवाइ खाय लगलियै तहिया से डॉक्टर कहलखिन कि खाली पेट नहि झूठे दवाइ एगो खाउ। दवाइ के बहाना केने छै। एतेक जे भोरे भूख लागि जाइ छै तहन किया नहि जाइ छै तऽ ओकरा आ किया नहि खेल लै छै? हँ, छजतै। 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 ओ तऽ पुतहुए छियै तऽ किया नहि छजतै? छजै। हँ। कऽ धऽ के दै छी यहाँ, ओ नहि देखे कि ककरा में है आ ककर काम करे। तऽ तखन जहन देख, जहन ई ई बात बुझै छथिन तखन भऽ जाइ छै लोक कहियो लेट से। कनि तरुआ सब काटऽ लगलै ताहि दुआरे लेट भऽ गेलै। कथी है, पबनी तिहार है? पबनी तिहार नहि छै, बेटाके खायके मोन छल। हँ, आ जे बुढ़वा के खायके मन से तऽ आइ तक नहि बनेने होतै। नहि, हिनका तऽ हम देबे नहि करै छियनि किछु, दै देबे छियनि नहि खाय करै लेल छै। कखनो। ये की कहू अखन, की कहू हे, रतका कुछ है बचल उचल? नहि, रतका छलै दूटा रोटी, ओ खा लेलकनि बेटा। हँ तऽ दियौ, जुअन कट्टे के दियौ, बुझलियै? अरे जब जाइ हमर छै, तेल आउ। बनि गेलै, ठीक छै ने, रुकि जाउ कनि काल, एक आब हम घंटा की के खाबै? बात छै। भाइ, चूहा अखन पेट में कुदाय मरि जेबै, प्राणे निकलि जेतै तऽ खा के की होतै? मुरही तुरही फाँकि लोक तऽ तब तक। हँ, जे फाँकबै आ पीछे से सीधे झर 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 गिरे लगतै। हिनका तऽ एनाहिते गिरऽ लागै छनि, ठीक छै ने। आ जखन दोकान पर जाकऽ एखन चॉप मुरही खाइ छथिन तखन तऽ नहि होइ छनि किछु। हँ, आ जखन हम कहबै ने तऽ हमरा पेड़े दुआरे अथी केने रहै। से नजर रखै छी कि बुढ़वा कतऽ सएह की खा तऽ लै। हमरा पेड़ पर खाइ की खा लै ये, ओहो जरला पर खा लै छी, बुझलियै? आ कहब तऽ कहबै घरमे नहि मिले हन जे खाइ छी। हँ तऽ बनि गेलै। अखनो सएह दिमाग लगलै जे जाके जाइ छी दोकान पर जे है। हँ तऽ तहन जाउ तऽ खा दोकान लै पर छी। खत कऽ तऽ हमरा कखन बात में देखै लगेने छह? छै बनाबी। देखै छहक की भऽ गेलै? दिमाग के खराब। कतऽ छौ? नहि नहि, इएह की ओकरा गुस्सा दै छै, कतऽ जाइ कथी छै? भऽ गेलै? होत की रे, भूख लागल छला, कोई खाना नहीं बनले। खाना खा ने तब। बनले नहीं। बनल नहि छै? नहीं, महारानी जी अखन से तक सुतले छला। सुतल थोड़बे नहि हेतै, एते बजे तक तूहो जे छै। हँ। ये, सुतले छलियै हम, बुझलियै ने। जे जे बाबू छ? कहै छै से से अहाँ जे छै आ यौ हँ हँ केने जाइ छी। खेनाइ चढ़ल छै, कहलियै 1 घंटा रुकि जाउ, अहीं ने कहलियै तरुआ खायके मोन करैए तिलकोर सबके। हँ। ए। वएह तरुआ तरुआ काटि कऽ रखली तऽ लेट लागि गेलै। तरुआ बादे मे बनती, ताबे तऽ दालि भात जे जेना होतै तऽ बनेती। कहै छै जे मुरही फाँकि लो तब तक, तऽ सेहो नहि। हँ। छोट छोट बात के लेल केला ना झगड़ा करऽ नहीं लगै छै? छोट आ बात दोकान कुछ पर नहीं, जाके कोई मुरही बात आर नहीं, सब आधा एक खाइ घंटा हम जेतै। इंतजारे करब, एहिमे कोनो टेंशन वाला बात नहीं। वएह कहलियौ कि खाय ला एखन तक नहीं बनल है, चली। बाप रो बाप, पता नहि जेना तू रे बाहर के जब छह। भूख से जान जाए ने तऽ बैठल रही, ओना रही तऽ हमरा कोई दिक्कत नहीं, बैठ के उठली हन से हमरा बड़ खराब लागि रहल, बड़ खराब। तऽ किछु बना कऽ दऽ दियौ जल्दी से। की से बनेबै? रहितै, या खेनाइ चल जे चढ़ल छै, भात चढ़ल छै, दूसरा दालि पुतोह चढ़ल जकाँ छै, रहतै, से लिअ ई उतारि खा लिअ, ओ दियै? खा लिअ। हँ? आइ, बता, से उतारि दियै जे खराब भऽ पहिले जेतै। तरुआ बननाइ जरूरी छलै, भात नहि पहिले बना सकै। तरुआ एखन नहि बनेलियै, भात दालि चढ़ल छै, एखन किछो नहि गेलै, एखन काटि कऽ रखले छै। धिया पुता जकाँ जे छै खाली जे छै तरुआ बनल छै। आइ भोरे भूख अपना तऽ कोचि के निकललै हँ तऽ केना नहि बुझबी? बाप, और दूटा रोटी खा गेलियै तऽ ओहिमे कथी भऽ गेलै? हँ, उएह जे नहि खेतै तऽ बुढ़वा तऽ खा लेने रहितै। तू बसिया रोटी खेबे खाइ छह? देखै छी। तहिया ए, खाइ छै, तहिया खाइ छै। जरल पर बीमारी रोटी भऽ नहि गेल खाइ। छै, बीमारी। भूखल पर पीबऽ के लेल जे छै झगड़ा करै छै, केओ सुनबो करतै तऽ की बौआ, जे छै, बहस आगि नहि। थूक फेकतै घरमे। आ संगे नेंगरा ठीक छै। संगे जाकऽ चॉप मुरही जे खाइ छै, हँ, हँ, ई ताहि बात तऽ बेर चॉप नहि पेट मुरही, चॉप भरै मुरही छै। केने छी। ताहि अहाँके बेर पैसा पेट खाइ नहि छी। भरै छै। है, है, देखै छियै ने? डॉक्टर मना केने छै, नहि सब बात। नहीं तऽ कोन रोज रोज खाइ छी, कहियो कताल के खा लै छी। हँ। है? तऽ डॉक्टर के बिल देबहक, तऽ डॉक्टर के कहै के नहि छै, कहियो कभार खा लै छियै, हैं? कहियो कभार से आ खाइ घरमे छी, तेल ज्यादा पड़ि जाइ छै ताहि लए जे छै अट्ठा बड़ गिराबऽ लगै छै। घर घर नहि चले घर। ज्यादा टेंशन नहीं देब, लोक जे जेना होतौ नहि। दूरा पर बैठी जो। चलू जल्दी, हाथ दऽ दै छी हम, चलू जल्दी कऽ दियौ।